हम अपन गाँवके रातिके नजारा रास्ता सबके देखबै छी जे टॉर्चोके काज पड़ै छै कि बिना टॉर्चेके हमसब जाइ छियै आओर रास्ता देखबै छी आ जतऽ हमसब बैसै छी सब भाइ सब आदमी जतेक समाजक लोकसब जे सब छी ओ सब नीक बेजाय बैस कऽ बात करै छी से लऽ चलै छी अहूँ सबके हम अपन गाँवके रास्ता देखबै छी जे केहन अइ रास्ता हमर सबके रतिका रास्ता वीडियोमे बनल रहू आगाँ अहाँ सबके देखबै छी रास्ता पर चलि कऽ देखियौ हमर गाँव आओर राति कऽ जे हमसब चलै छियै गाँवमे तऽ इजोतके समुच्चा व्यवस्था छै कोनो टॉर्च तॉर्चके नहि काज रहै छै हमरा सबके देखियौ समुच्चा इजोत छै हम दलान पर एलियै बैसलियै आ कि हमरे गरियाबऽ लागल एगो ई बॉल फ्यूज भऽ गेलै तैयो इजोत छै रास्ता पर नहि छै से गप नहि छै आब गाँवो घर पूरा बदलि आर अपनो आदमीके अगर समूचा समाज अगर चाहै तऽ लाइटिंगके व्यवस्था देखियौ ओतऽ घाटो बनल है बहुत सुन्दर रातिमे एतेक सुन्दर लगै छै तऽ दिनमे कतेक सुन्दर नजारा देखेतै आओर देखियौ लाइटके समूचा व्यवस्था एहि लए गाँवोके तैयार रहऽ पड़ै छै लाइटिंगके लेल सब चीज हम अहाँ सरकारेपर कऽ धऽ देबै तऽ ओ चीज नहि हेतै जगह जगह पूरा हमरा सबके पूरा गाँवमे कतहु अगर घुमि लिअ तऽ कतहु टॉर्चके नहि काज पड़त समूचा गाँव इजोतमय रहैए हरदम रातिमे देखियौ दिन जकाँ एहसास होइ छै आओर आब चलि एलहुँ जतऽ हमसब बैसै छी चौक एकरा कहै छियै आ सब आदमी हमसब बैसब एतै थोड़े काल आ बैसलाके बाद थोड़े काल मीटिंग करब कियो अध्यक्ष साहब सएह ने यौ सब आदमी नीक बेजाय गप करब कोनो ककरो अधखोइ बधखोइ नहि करब नीक बेजाय गप केलहुँ एते सब आदमीके रहै छै दस बीस आदमी एलहुँ आ सब आदमी बतियेलहुँ आ अपन अपन फेर घर गेलहुँ इएह हमर सबके इएह एकटा भेलै समाज के किछु इएह टोल पड़ोस के भेलै कि एक जगह बैसू हँ। बातचीत करू नीक बेजाय सबटा गप करू इएह छै की इएह भेल हमर सबके टोल एनाहियो कहलहुँ हेँ जे गाँवमे कतहु जेबै तऽ बिना टॉर्चके जा सकै छी सब पोल पर देखियौ ई दोसर टोलके रास्ता भऽ जाइए ई सब तरि चौबटिया भऽ गेल बिना लाइटके चलि सकै छी हमरा गाँवमे ई अपन गाँवके व्यवस्था छै ई नहि जे कोनो सरकार देलखिन हेँ अपन गाँवके व्यवस्था छै बिना टॉर्चके जा सकै छी पूरा गाँव घुमि सकै छी बिना टॉर्चके